बड़ी नीक चाय तरकारी करने रहियै ये जेना लगै छलै अथी रसगुल्ला से जेना रस टपकै छै। खेलियै ने? खेलियै से खेला जकाँ। आबै छी हम एकटा अथीमे। है ओता गोठ त अबै छी, खा लै छै, निकलै छै, कथी बुझै छियै? ए, काम छै तऽ करै छी, एना एना किया करै छी? काम छै, ले बैठू, बैठू ने। आइ कई दिन से कहै छी कि बैठ कऽ देखी ना, नहि बैठू। कथी कहै छी से? आइ हम कई दिन से कहै छी अहाँ बैठबै, दूगो बात बतियाब, मनमे बात हवे बतियाए के चट दबर भऽ गेल, अभी खाली चट दबर भए जाए। आइ मन दिल नहि लगे हवे घरमे। आ भरि राति सुतल रहै छियै लगमे तऽ तखनी फोंफ काटैत रहै छी, खर्रवा जोरी बाँटैत रहै छी भरि राति, है नहि जो कहल। आ दिनमे लोक काम करतै कि इएह रुखिया सुखिया सुनते। राति के सुति रहै छी तऽ दिने के नहि बतियेबै हम? बैठू ने धौ। हँ जे कह, कथी कहै छी? कथी कहै छी, जेना बियाह तियाह करि लेने बाहरमे तेना दौड़ दौड़ भागि जाइत रहै बाहर। बियाह करि लेने छी से कहू तऽ? बियाह करना नहि तऽ इएह टेमे रहितियौ, ई ठोर पर लाली रहितियौ, नाकमे नथिया रहितियौ, मंगलसूत्र रहितियौ, सब बुध सूत्रमे परिणत भए जैतियौ। तऽ कैला करतै घरमे नहि रहै छै, फट दौड़ भागि जाइ छी। आ की भेलै? जल्दी जल्दी कह, काम छै, पार्टनर से इंतजार करै छी। भेलै जाय के अहाँ पार्टनर लगी। एगो बात हमरा कहू तऽ, कथी कहै छोटका से हिसाब तिसाब लेबै कि नहि लेबै? मगर हिसाब लेबै हम ही जे मास्टर, ओ परीक्षा देतै, हम हिसाब लेबै? से नहि कहलियै, खेती पाती करल जे ढौआ देने रहियै ओकरा ओतेक, तऽ कते धानमे लगलै, कते कथी के खादमे लगलै, कते जन के देलकै, कते कथी करलकै, से बात के हिसाब लेबै कि नहि लेबै? तऽ ओ खेतेमे ने लगेलकै कि दोसर गोटा खेतमे लगेलकै कि दोसर ठिना के पैसा दए देलका? दोसर ठिमा नहि देलकै, लेकिन एक मुष्टि जे ओते ढौआ देने छै तऽ हम हिसाब लेबै कि नहि लेबै? छोड़ि तऽ नहि देबै। बाप रे, मुँह कऽ खिया गेलैया। तऽ ओकरा से की कहबै? ओकरा से कहबही तऽ ने। कथू नहि कहबै, बैठेबै, पुछबै कते ढोआ कतऽ कतऽ खर्चा भेलो, कते ढोआ बचलो, कते ढोआ हौ, कते ढोआ उड़लो, से बात। हमरा छोटका भाई हमरा लाज होइए हिसाब ले। हम जाइ छियै बरू ओकरा बजा कऽ अहाँ हिसाब पारी लेब, आ तकर बाद जे नहि अहाँके चित बुझात तब हमरा कहब। हम ओते पढ़ल लिखल नहि छियै से हिसाब बारी हम लेबै, बुझली कि ना? रहू। गप सुन गई बौकी। कथी? छोटका भाई की कहते, ओकरा मनमे तकलीफ हेतै, भैयाके हमरा पर विश्वास नहि छै, दुनू प्राणी बैठ गेल छै, हमरा से हिसाब लै छै, मन तकलीफ भए जेतै, तुरंत कहते हम भिन्न भए जेबो। एक तऽ गाम पर लोक सब सनकाबिते छै और अपना आरके जे एना करबै और छोड़ा के मनमे तकलीफ भए जेतै। हम नहि रहबै तऽ बरू कहते अच्छा भैयाके आबऽ दही तऽ एकटा संतुष्टि हेतै ओकरा। आ दुनू प्राणी एना के जे बैठ कऽ ठठा कऽ जे हिसाब लेबही, घर दुई टुकड़ी भए जेतौ, बुझली? जो छमकै छी ओ खेता खेता जनमे जाय पड़तौ। इएह आइडिया ठीक छै, इएह आइडिया कर। हम जेबै, बच्चा लाल से तू हिसाब बारी ले। किछो हेतै तऽ हम रहबै तऽ दोसर बात हेतै, नहि रहबै तऽ दोसर बात हेतै। तऽ ओकरा सलाहे से निमन जकाँ कहबै ने, समझा बुझा कऽ तऽ। पहिने सलाहे से बुझ ने। तऽ अहाँ जाइ छी? हँ। बैठू ने तऽ, जाइ छी, कतऽ जाइ छी? अरे भाई, काम छै, सब बात तोरे कहबो। काम कोन काम? माने तऽ घर वाली छी हम, तऽ ककरा कहबै से कहू तऽ? घर वाली छी तऽ घर वाली बेरमे ने घर वाली छी, तकर बाद बात छै ने। अरे ओकरा बच्चा लाल के एक बेर बजा के पुछियो ने, कहते की खर्चा भेलै बौआ रे। आ अयबै कखन? हम चलि आबै छी 4 बजे तक मे। परसुए हमरा सार के बियाह छै, हैं? आ तब एकोटा पैसा कौड़ी नहि छै संगमे। ई बच्चा लाल या रामलाल दुनू भाई एके रंग आदमी छै की। 4 दिन जन्म खटने छै, 5 दिन आँय खिया पिया के 500 टके रोजसँ तैयो 24-25 सए रुपया होइ छै। देतियै तऽ अखनो हमरा काम लगतियै ने आदमी। बच्चा लाल हो, कहलियै की? हाँ भैया। हमरा परसू सार के बियाह छै, बुझल? हाँ, बैठा ना। हमरा 24-25 सए टका से दए ने दे हो, एको टका नहीं है संगमे। ठीक छै भैया, पैसा मिल जेतन। भैया आबै छै ने, भैया के तो बाहर गेल छै, बस मांगि के हम दऽ देबऽ। सब जन के तऽ पैसा दऽ देले, मात्र तोरे टका पैसा बचल। तू तऽ खाली ये तऽ 10 दिन से एतने बात कहै छ ने, तोरा नहि तऽ हम धनिक आदमी छियै हौ। गरीब दुखिया लोग छै हम, सुबह खाइ छी शाम लए धकै छी, शाम खाइ छी सुबह लए धकै छी। एना करबऽ तऽ हेतै हौ? नहि नहि भैया, तोरो मजबूरी हम बुझै छियौ। भैया जे पैसा देने छलै ने, सब पैसा जन के, ट्रैक्टर वाला के, पटौनी खाद में सब में सधि गेलै हन। आब आबै छै भैया तऽ मांगि के हम दऽ देबऽ, बैठऽ ताबे। हमरा आइ पैसा दए दे, हमरा जेना हेतै तेना, हमरा ततऽ से ततऽ से हमरा दए पैसा, बुझल ने? हमरा परसुए साइर के बियाह छै, 1 टका नहि छै, बेइज्जत भऽ जेबै, हमरा दऽ कथी दे। भेल राजू बुआ यार? कहलहुँ भौजी, हमरा पैसा नहि देने यऽ भाइजी की। 4-5 दिन जनमे खटलहुँ ने, खिया पिया के 500 टका कहने छलै, तऽ नहि देने छै पैसा को। तऽ हमरा परसू साइर के बियाह छै भौजी, मंगा दिअ ने पैसा। मर जाइए, ओते पैसा जे अहाँके हाथमे देलू, जौन सबके अहाँ पैसा नहि देने छखिन, हम अबै छल तऽ हमरा नेंगरी काकी कहै छल पैसा दिया, तऽ कथी करलियै पैसाके? भौजी सबके तऽ पैसा दए देलियै, बाकी राजू भैया के आ नेंगरी काकी के पैसा रहि गेलन। जे पैसा देलियै सबके हिस्सा बारे हम करिके रखने छियै हन। रखने छी, समझे में नहीं, ओते पैसा देली तैयो नहीं पुगलै सहे के। नहीं भेलै भौजी, की कहू, भैया तऽ पैसा दए दैया ने, लेकिन एक बेर खेतो घुमि कऽ आबैया कि खेतमे की होइ छै नहि होइ छै से देखियौ के लेल। खेत में कथी देखते, सब कुछ तऽ अहाँके जिम्मा में देने हवा। आँय, अते जे पैसा देलक, हम सोच सोचै छलियै कि पैसा उबेरे गेल होते, लेकिन अहाँ तऽ जनो सुन के नहीं देने छियै। कमाल करै छी, पैसा कथी करलियै? भौजी पैसे देला से थोड़े भए जाइ छै हन, हमेशा दिमाग पर टेंशन रहै छै, भरल रहै छै। बाप रे बाप, आइ अहाँके कथी के टेंशन हवे से कहू तऽ? पैसा हम सुन देबे करै छी, खाली एगो ओल खेत में जाके खेत में बैठे छी ओहि के टेंशन भऽ गेलै। भौजी एना नहि बाजू मुझर हमरा ऊपर, बुझलियै कि नहि? मुँह झाड़ के सुपर जल्दी से मुँह झाड़ के बजै छी ने। अहिना अहिना करैत रहै छै, देखै छ। जते ढोआ है बाकी सब अहाँ अपने साइन कर दियौ, हमरा सब लए 1 रुपया नहि ढोआ दे लागी, बुझली कि नहि? भौजी एक एक टा हिसाब हम लिखने छी डायरी में, बुझलियै कि नहि? जते हिसाब लेबै एक एक हिसाब हम दऽ देब। ट्रैक्टर के जोताइ, खाद पानि, जन कते जन के खाना पीना भेल सब पैसा हम लिखने छी। एना नहि बाजू हमरा ऊपर। हम बुझै नहि छी कोनो से आशा पैसा राखि लेने छी, बुझली कि नहि? आ झूठे के कागज हमरा राखि लेने छी, पैसा हिसाब चाही भाईजी, हमरा पैसा चाही, बुझलियै? हमरा जा लिअ, देखियौ हम निकलल छी अखनो, हम चुप कतऽ भैया, से तोरो कतऽ पैसा मिलतौ। आइए भौजी, हमर बियाह भेल छै, हम ससुरा पैसा भेज देने छियै की? कि जाने गेलै रखने अब छौरी मौगी सुन के दैत होबे ओकरा सबके। ए छौरी मौगी के नाम नहि लिअ हमरा ऊपर, समझली कि नहि? आइ तक कोई हमरा पूरा टोला में गाम के लोग आँखि नहि उठा के देखने हेतै हन हमरा पर। हम तऽ नहि देखने हो, तऽ 50,000 के कथी के लिए? कोनो 1,000 2,000 के बात नहीं ने है, 50-50 हजार के बात है, बुझली ना? लिअ एकटा हिस्सा हम दै छी, लिअ देखियौ ध्यान से सुनू। कैला ओना के तऽ हमहूँ काफी में साइड देबै ना, भऽ गेलै हिसाब नहि। अहाँके एक एकटा हिसाब दै छी। दो ट्रैक्टर वाला के 7,000 रुपया, जन वाला के 3,000 रुपया, खेती वाला के 5,000 रुपया। हमरा हिसाब नहीं सुना, हम नहीं बुझै छियै हिसाब, बुझली कि नहीं? हमरा हिसाब से अहाँ ढवा है आर उपरल ढवा चुरा जन सुन के दिया, ओइसे वैसे हम कुछो नहीं बुझै छियै। पिछला वाला पैसा जे बचल छलै हन जोताइ वाला भैया देने छलै 10,000 रुपया, ओहो हिसाब देलहुँ हम पूरा जोड़ जाड़ के हम। कहिया के हिसाब करै छियै? सब हिसाब तऽ हम क्लियर करै छियै। अहाँ कहै छी हिसाब, अहाँ कहै छी हिसाब, कोन हिसाब के बात करै छियै अहाँ? पिछला पैसा बाकी है, पिछला पैसा। कोनो पैसा बाकी नहीं, सब पैसा हम देने छी, बुझली कि ना? हमरा ध्यान है क्या? भैया ये तो भैया से पूछला। कथी पैसा पूछबै? कथी के हिसाब बारी छियै रे? बोला छै भैया। खुश रह, खुश रह। कतऽ आयल छी रे? भैया देखो ने, हमरा ससुरारि में हमरा नाता आयल छै, बोला हमरा सारि के बियाह छै तऽ परसू। नाता आयल छै तऽ ठेकेदारी लेने छौ तोरा ससुर के साउस के? मत हम काम केने छै से पैसा नहीं देबा हो। काम केला पैसा देलियौ ने? हमरा कहाँ देना छै पैसा हो? 24 ते 5 दिन के बोइन हमर ओहिना बाकी छ, पेटे भात में खटा लेला भऽ गेलै। ते केना बात मन में बुझाइया? कहली भाई से हिसाब लू तऽ नहीं लेलियै। अखन जे जन सब आबै दूरा पर पैसा ले गेला तऽ कथी कहबै हम, कहू? अरे बच्चा लग सब गोरा पैसा मांगते छै तऽ पैसा केली तू की? भैया मात्र भौजी हमरा 27,000 रुपया देलकौ हन। हे, पचास 27,000 रुपया के एक एकटा हिस्सा हम डायरी में लिखने छियै। नेंगरी काकी के बचल छै आ राजू भैया के बचल छै पैसा मात्र 2,500 रुपया। आ सुरवा जे ट्रैक्टर वाला हमरा से पैसा मांगे छलै, कहै छै 14,000 टका छलै, से ओकर कोन टका रखने छी तू? 14,000 रुपया जे कहै छौ ने 14,000 रुपया, बुझल, ओहो हिसाब हम बारे जोड़ि देने छियै, शायद ओकरा डायरी में लिखले हेतै हन। जा ओकरा कहिया के डायरी खोलि के देखै के। डायरी में लिखला से हेतै, हमरा कहै छलै तोहर भाय पैसा नहि देलकौ तऽ डायरी वाला छौड़ा रे। तो भैया एक बेर लए चलो हमरा ओकरा पास, देने छियै कि नहि देने छियै हन? अरे पिछला बेर पैसा देलियै भूलि गेलै कि नहि देलकै पैसा, आ जब डायरी खोले चेक करियै डायरी में पैसा जमा छलै हन। ए मतलब सब झूठे बजे कहे साच बजे छी नै? देखिए भौजी आना आना मुँह एहना जाके रुबाब बजू। देखात रहिए भौजी, एहना रुबाब देखाबत रहिए हमरा। हम दुनिया के पंचायती करना पूरे छै, हमरा घर में के पंचायती करते? तू राजुआ के पैसा रखने छी, टेंगड़ी वाली काकी के पैसा रखने छी, विष्णुआ के तहाँ से ट्रैक्टर वाला पैसा रखने छी, तो पैसा के लिए की? 14,000 टका ऊपरे बाकी तोर कते छै रे? हमरा 25 से 30 टका हेतै भैया। 4,000 काकी के बाकी। हमरा लेट भऽ चौदह रहल छै। हजार आ 25 से कते भेलै? 15 16 16,500। हाँ। आ 4,000 16 4 20 20,000 हजार रुपया, हाँ। तऽ 20 7,000 टका ये एते टका तोरा दैये ले छौ तऽ केलही की टका? भैया 3 बीघा खेत करै छहक, 3 बीघा के नहीं खर्चा पानि जोड़ ले कते होइ छहन? ये हम सुन खेती कइने छी, बुझली कि नहीं? कोनो आय के काम नहीं है, जमाना में करने रहिए छोड़ देली, बुझली कि नहीं? हमरा नहीं सिखाओ, कते खर्चा लगे से हम बढ़िया लेखा बुझै छियै। एकर मतलब हमरा पर शंका भए रहल छै कि हम हाँ, पैसा रखने शंका, छियै। हाँ, शंका भए रहल छै। देखो। शंका हेतै ने। ए तू हमरा पैसा दे, हमरा लेट भऽ रहल ए छै। जो बुझल? झिला तऽ तो तऽ आबै छै ना, लोक के झोल उठै छै तऽ आबै छै पैसा मांगै लए। हे ओकरा कथी कहै छी? अहाँके भाई के कहबै बौआ जा, बुझली कि नहीं? काल्हि हमरा के पैसा दऽ देब जा। अखनो हम केना जाइए कहू तऽ? नगर एक टका नहि छै भैया, बात नहि बुझै तऽ छौ। बात बुझै छी तऽ अखनी टको रहतै तब ने तोरा टका देबौ। जाओ ना कैसा भाड़ देब जाओ ना आ एक जा भैया हम पैसा घरे पहुंचा देबो। भैया अगर हमरा पर कोनो शंका भए रहल छै कि हम पैसा रखने छियै तऽ हमरा ई सब नहि छोड़ो, खेती बाड़ी के हम गोर लागै छी, हम खेती बाड़ी नहि करबो। हां ले, तऽ नहि कर खेती ले बाड़ी कर खेत तू जो। खेत के तऽ कह हमेशा तऽ खेत सब कुछ घूस खाओ का छौड़ा नहीं तन। भैया घूस खाओ का हम नहि छियै, जो तू डायरी छिनिए लगह तऽ हमर जमीन जोधा बाँटि दे। ओ तऽ बाँटि ले, अंशी के अंश मार के कभी नीक नहीं हेतौ कहियो। ए चलू चलू ना। कतबो करि कऽ दै छियै, कतबो हिस्सा बारी करि कऽ दै छियै तऽ विश्वासे नहि छै। जेना बुझाइ छै कि हम घरमे सैत कऽ रखै छियै, अपन बैंक अकाउंटमे सैत कऽ रखै छियनि। चलू बैंक अकाउंट हम चेक करवा दै छियै, जाइ छै तऽ जा। लेकिन की कहियो जते कुछ कुल ख्याल छै ई मोट की कर रहल छै। हमर भैया एहन नहि छलन, लेकिन ई हमरा भैयाके बर्बाद कए कऽ छोड़ि देलकै हन। खेती बाड़ी हर पानि जोताइ पटौनी सब कुछ में पैसा लगै छन, लेकिन भैया के शंका होइ छै कि हम बैंक में रखने छियै पैसा, लेकिन कहियो हम एते बड़का भैया से गद्दारी नहि करै छियन आ नहि केलियै आइ तखन। आइ हम भिन्न भए कऽ रहबै, हम पूरा जते जमीन जथा छै हर एक जमीन जथा में हम फाँट लए कऽ रहबै। आइ जेना ई भिन्न भऽ जेतै तकर पेट भरतै, हमरा सबके जेना पेटे नहि भरतै, हम जेना कुछो करबे नहि करै छियै। किया नहि सोचो के अपना लागी भगवान हमर घरवलाके जिंदगी जान देतै तऽ कहियो नहि सोचऽ पड़तै हमरा। भौजी कथी हमरा जमीन जथा जे यऽ से बाँटि दिअ। केना करै छियै, कम से कम बेर बिहान तऽ होइ दियौ। आँय कहि देब तऽ कतऽसँ फाँकि देब। बिहाने ने भेल ये, हम सुति कऽ उठलियै ने, भैया के दिअ, भैया के बजाउ। जे 10 गो लोक अयतै 4 गो बात होतै तब ने फाँक होतै। भैया जे दूसरा के पंचायती करे के लेल आ अपना पंचायती में दूसरा आदमी एतै की? तोरा कथी कहै छी, एके रात में कथी सामान सबके चोरा के पेटी में के मुनि लेबै? अरे पंचायती आँय? वाला छोड़ा की भेलै रे? भैया आब हमरा आइ घर में रहल नहि हेतौ, हमरा बर्दाश्त नहि हेतौ, एकर क्या क्या सुन के हम तबाह भए गेल छियै। रहल नहि हेतौ तऽ पंजाबो चलि ने जो कनि दिना के लागी, मन शांत भए जेतौ। आब तऽ खेती पथारी भइए गेलै। हाँ आ पंजाब तऽ चलि जेबह, अयबह तऽ फेर वएह खेती बाड़ी में लगा देबह आ फेर वएह पैसा देबह, हिस्सा बाड़ी करे में तऽ पूरा हेतौ। जी जी तऽ हिस्सा बारी मांग लगो तऽ तोरा बड़ छेद में बेद लागि गेलौ। हिस्सा बारी हमरा आरके जेठ बड़ छियै तऽ नहीं मांगि सकै छौ तोरा से हिस्सा बारी। तऽ भैया कोनो बात आरामे से नहि होइ छै हौ। आ ई जे आब पूरा किकिया जे लगै छौ, पूरा कपार पर जे पूरा बोझ लए लै छौ आ तब बजैत रहै छौ, ई कोनो बात भेलै हँ? ये पीठ में कथी ने कथी बजा दै छै कहू तऽ? पीठ में जो कथी अपन काम कर गए। नहि नहि काम नहि करब हम, भिन्न भए गेल, हमरा भिन्न कए दे। अरे तोरी अरे माटी ताती छोगी छती भए गेलौ रे। छती भए गेलै एकर बात सुनि कऽ हमरा। हाँ भाईजी कथी लए झगड़ा कर से तोरा किया? नहि बुझली भौजी जे पैसा देने छलै खेती बाड़ी करे के लेल, ओकर हिसाब लै छै, आ जब हिसाब दैये देलियै तऽ 12 गो बहाना बतबै छै पैसा ढाय रखने छी। देखी भैया ए बाप रे बाप, हिसाब दैये देलही। 14-14 हजार लोग का 20-20 हजार टका लोग के दै ले छबे कलो, हिसाब दे देलही। एकर मतलब बुझा छै कि हमरा नाम पर तू उठा के पैसा खेने हबक। चुप न भैया, बड़का भैया तोरा नाम हम ही देलियै तोरा पैसा, हम ही तोरा नाम से उठा के खा लेबै। हां खेने हबक तब ने हिसाब पर। बरिस लगे का मुंह से मार के बाज बुझली कि नहीं? कसम से खा ले भैया। अरे सांझे की न की भोरे भोर बता गेलियै रे। भैया भैया छोड़ दो ने, उ नहीं बुझै छै। सुनो ने हम कहै छौ, देखी तो लोग समाज और सुनै छै कते घिनाइस्टी होइ छै, अहाँ सब कथी लोना ना ई घिनबे पाछू लगल छै। देखू भैया हम कहलिए पढ़ते लिखते बुधियार हेतै, हम नहीं पढ़लिए तो अरे तोरे हेरो केना के कैंची करे छी, कैंची लगा काटे छी रे। कैंची वाला बात नहीं बजा भैया, भौजी के पढ़ा लिखा दे छौ हौ, सब सिखा देबे छौ की झगड़ा करे के लेल। हे? सुइया बन जे जोड़े के काम करबी लोग का, कैंची कट नहीं बन। हां हां बुझै सुनो ने छियै भैया। सब बात। हम कथी कहै छियै, तोरो को अखनी भिन बखरा नहीं है, हमर बियाहो शादी तऽ पहिले हुए दे, तब तोरो को भिन बखरा होइए, कैला ओना ओना। ओकरा कहीं नहीं से, ओकरा कहीं नहीं। गै बुची तू बियाह के टेंशन नहीं ले, ई छौ ने ई भाई 5 कट्ठा खेत बेच के बियाह तोर हम क्या देबो, तू चिंता नहीं बापे कर। कमाए, बापे के आर जलहा अपना कमा के दे हेतो नहीं बियाह के। बाप अते अरे देने छै ने कि 5 कट्ठा बेच देबै ने खेत, एकर तऽ धूमधाम से बियाह कए लेबै हम। हां तऽ केकर वाला बेचबै, केकर वाला? हम अपन हिस्सा बेच के अपन बहिन के बियाह करबै, अपन हिस्सा अखन बेच के। हिस्सा नहीं भेल, अखन बच्चा के बात नहीं करू, बुझली कि नहीं? भाभी चुप है ने सुन कैला ओना करै छी। है ने सुन, बेर बिहान हुआ दही लोग उठे जे गाम पर, मन कनी शांत कर। जे घर में भेलै भीन उ घर भेलै हीन। भौजी मान ले एकटा बात कहता, उ तऽ दोसर घर से आयल छी। हाँ। हम तू एक माय के कोख से जन्मल छी। हाँ। एक रति मान लिए छोटकी बहिन एहन के कहै छै एकरा बियाह शादी हुआ दैया, कहलकै भाई भैयारी भैंसी जिंगा जखनी मन भेल तखनी भी भीन तऽ हेबे करबै। हाँ ओहि छोटकी के बियाह हुआ दे तकर बाद भीन भए जेबै। नहीं भैया जहिया छोटकी के बियाह हेतै ने तहिया सोच लेबै आ देख लेबै हम। हां ठीक है, हमहूँ नहीं रहबै, हमहूँ भीन होबै। ए तू तऽ और सब काम का बिगाड़ दै छी। हमहूँ नहीं अनिया भैया मान अनिया हाँ या नहीं है ना कहा ना जखनी भीन हेबी हाँ अपना आरके जे अखनी अगाड़ी बढ़ि रहल छै धान बीत हाँ पछाड़ी घटि जेतू अच्छा आ भौजी के कला जे कटै छ एकरा हम समझा देबै ना समझावे वाला कुछ नहीं हमारे भीन है बहुत अरे तोरी करे छी छोड़ा केना केना रे बाँट बाँट हम फोड़ो सब कुछ बाँटो बाँटो सब कुछ ए ओकरा कैसे पाट बुझली कि नहीं सब कुछ हम बाँट कर रहबे हट ना भाईजी तू सुन अरे तोरी अरे बता त का भेली रे हाँ भैया हम बताए भए गेल छियै हमर खातिर एहन भाईजी आदमी सुन ले ना हाँ कह मन नहीं औता ना नहीं भैया नहीं मारब हम भीन भए के रहब हमरा भीन कए दऽ ए भौजी हमहूँ नहि रहबै बाँटू सब कुछ करू फिर सब सामान सब फिर करू हमहूँ नहि रहबै तोरा भैया सम की करिए हमरा के गाम से भाग जाइए हम भाग जाइए फिर करू हम नहि रहबै भाभी सुनू ने कैला ओना ओना करै ओते छियै हमरा गर्मी नहि रखा बुझली कि ना हमरा बहुते देह में आगि लागल है के बड़ आगि लागल जते बियाह में खर्चा भेल सामान सब देने छौ हर एक सामान बाँटब कैला कैला बियाह में हमरा नहरा से सामान देने अहाँके सामान नहीं देने हब हमरा देने है ना हमहूँ ने भैया के बियाह में पैसा देने छी कमा कऽ कहिए हमहूँ देने छियै हमरा बियाह में तो पहले पैसा देलकै तू कखनी देली पैसा रे ए 5 लाख रुपया दहेज दकाइ छै बुझली कि ना ओना नहीं बाजू हाथ नहीं लगबी की तखन भैया हाथ चलबै तऽ तखने से कै ठुनका मारि देलक हमरा बर्दाश्त नहि हेतै हम मुड़ी उनटा देबै एकरा है, ए तो लोग छोड़ दे लोग छोड़ दे तिनका उठा के देखियो कन भाई तऽ ओते तो नहीं कर बुझली कि नाक ना के देव घेर दे ना भाईजी अरे रे रे भाईजी है हैं देखो केना करे आगे भाग छोड़ा न करै छी हैं तू चलि जो ना कोनो माथा हैं ओ तो हम अपने घर में देखो बुझली कि ना आ तक बस हां मारबे नहीं करब फोड़ देबो मुंह के फोड़ देबो किया दे नहीं पड़ी रे केड़ा कनिया ले एलिया कथी भाग ना चल अपना का चल एक भाईजी से सुन न कहै छियौ ऊपरका भैया बजै छै मानि जो ने बात नहि होन तोरो भिन प्लीज कहै छौ हमर खातिर ले तू कहै छियै तऽ मानि जाइ छी आइ दिन से कहि दहन भैया भौजी के अना झगड़ा लड़ा नहि करे के लेल आ कोनो भी तरह के टेंशन हमरा नहि दै के लेल कहि दही ओकरा होते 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 ठंडा करो दिमाग के ठंडा ओकर कही दिमाग ठंडा है करेला करेला अच्छा ठीक छै ओ दुनूटा चलि गेलै ने हो बा हो बा की कहि देतौ लोग समाज गो बाओ गो बाओ।